जय मिथिला। केहन छी अहाँ सब गोटा? अहाँ सब गोटा के बता दी एकटा नया जानकारी है हम लोग कहलहुँ अहाँ सब गोटा के लेल। वीडियो में बनल रहू, अहाँ सब गोटा के देव जानकारी। जानकारी ई छै कि सब गोटा जे छै से सब्सक्राइब वाला बटन लऽ कऽ परेशान भऽ गेलखिन हेँ। बहुत गोटा जे छै से जबरदस्ती हुनका जे छै से हुनकर वीडियो देख कऽ ओ सब्सक्राइब वाला सेटअप कऽ लेलखिन हेँ प्रोफाइलमे, लेकिन आब जे छै से ओ सब्सक्राइबके बटन आबि रहल छै लेकिन फॉलो वाला बटन नहि आबि रहल छै। तऽ केना ओकरा हटबऽके छै, केना फेरसँ जे छै से ओतऽ फॉलो वाला बटन आनैके छै, इएह एहि वीडियोमे हम डिस्कस करब। तऽ अहाँ सब वीडियोमे नया छी तऽ वीडियोके लाइक कऽ देबै, आ चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, फेसबुक पेजसँ देख रहल छी तऽ पेजके फॉलो जरूर कऽ लेबै। चलू वीडियोके शुरू करै छी। तऽ देखियौ, ओकरा हटबऽ लेल ने बहुत सिम्पल सा क्राइटेरिया छै, लेकिन ई सब बहुत गोटाके जे छै से मतलब एकरा हटायल किया जेतै। तऽ हटबैके मेन रीजन छै जे सब्सक्राइब वाला बटन जे आबि गेलै तऽ सब्सक्राइबमे जे छै से पेमेंट मङ्गै छै फेसबुक, जेकि अहाँ सेट केने हेबै अपना फेसबुक पर जे 50 रुपैआ 89 रुपैआ, मतलब सबसँ मिनिमम अमाउंट जे छै से 89 रुपैआ छै। तऽ ओ अहाँ जे छै से सेट केने हेबै अपना फेसबुक पर से सेटअप करै काल ओ सब्सक्राइबर वाला ऑप्शनके, तऽ ओहिके सब्सक्रिप्शन जे लेथिन हुनका जे छै से 89 रुपैआ, 79 रुपैआ छै कि 89 रुपैआ है ना, पेमेंट करऽ पड़तै फर्स्ट पेमेंट। तऽ ओहिके लेल 1 महीना तक जे छै अहाँके सब्सक्रिप्शन ओ गोटा उठेता। लेकिन ई आइके डेटमे केओ नहि करै छै, कियाकि सबके सब्सक्रिप्शन फ्री छै। चाहे अहाँके वीडियो तहन लोक देखत किया, अहाँके पर पाइ किया खर्च करत केओ। एक तऽ पहिला नंबर एड चलै छै, दोसर नंबर जे छै से अहाँके सब्सक्रिप्शन पे कऽ कऽ अहाँके वीडियो तऽ केओ नहि देखत। तऽ वएह गलत छै। ओकरा सेटअप आदि एखन तक नहि केलहुँ हेँ। सेटअप सब्सक्रिप्शनके सेटअप यदि आबि गेल अहाँके फेसबुक पर, अहाँ नहि केलहुँ हेँ तऽ भूलसँ भी करबो नहि करब। ई बहुत खराब चीज छै, एहिपर ध्यान नहि देबै। ई बहुत मतलब बेहूदगी कहि सकै छी, एकर फेसबुकके बेहूदगी छै जे ई सब पर सेटअप दऽ रहल छै। ओना एकर क्राइटेरिया बहुत ज्यादा छलै, लेकिन ई कमे क्राइटेरियामे जे छै से सबके ई धकेल देलकै सेटअप। एकरा कखनो अपना पर अप्लाई नहि करब। यदि नहि केलहुँ हेँ तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँके। आदि कऽ देलहुँ हेँ तऽ एहि वीडियोके लास्ट तक देखियौ ने, हम अहाँके हटबैके भी स्टेप बाय स्टेप जानकारी देब। एकरा हटबऽके लेल अहाँके की करऽके अछि, देखियौ अहाँ जे प्रोफेशनल मोड ऑन केने छियै ने अपना फेसबुकमे, ओकरा की करऽके अछि, प्रोफेशनल मोडके फेरसँ बन्द करऽ पड़त। जी हाँ, तऽ आब अहाँ सोचैत हेबै जे हँ बन्द करबै तहन तऽ हमर सबटा जते वीडियो बनेलियै से जीरो जीरो भऽ जायत। तऽ देखियौ बॉस, अहाँके एकेटा वएहटा मतलब ऑप्शने अइ, दोसर कोनो ऑप्शन नहि। अहाँ किछु कऽ लेबै, कतबो कोशिश कऽ लेबै, दोसर कोनो ऑप्शन नहि अइ अहाँके एकरा हटबऽके लेल। अहाँ भले ही अहाँ 75 गो वीडियो देख लिअ, हमरा ओहिसँ कोनो मतलब प्रॉब्लम नहि अइ जे अहाँ 75 गो वीडियो ट्राई कऽ सकै छी। बतायत अहाँके 75 रङ्गके जानकारी, ये कर लीजिए वो कर लीजिए, लेकिन फॉलो वाला सेटिंग जे छै से नहि अबै छै। ओना हम खुद एहि प्रॉब्लमसँ मतलब झेललहुँ हेँ, तखन अहाँके बता रहल छी। 75टा कि 1000टा वीडियो भी देख लेबै ने अहाँ, तैयो एहि चीजके जे छै सॉल्यूशन नहि भेट सकैए। तऽ देखियौ की करऽके अइ, प्रोफेशनल मोडके बन्द करबै। बन्द केलाके बाद जे छै से फेरसँ चालू करबै। बन्द कऽ कऽ फेरसँ चालू करऽके छै। तऽ पहिने जे बन्द करऽ लगबै ने तऽ ओहिठाम अहाँके एतऽ देखियौ स्क्रीनशॉटमे हम देखा रहल छी अहाँके। बंद जे करबै तऽ एहि तरहसँ इंटरफेस आयत। बंद केला पर लिखायत जे आपको जो मिला था वो सब्सक्रिप्शन का ऑप्शन वो अब जो है ये सेटअप खत्म होने वाला है, यदि आप बंद करेंगे तो ये खत्म हो जाएगा। तऽ जी हमरा तऽ खत्मे करैके, स्टारो वाला जे ऑप्शन अहाँके भेटल हैत ओहो खत्म भऽ जायत। तऽ कोनो बात नहि, हमरा ओहिसँ ओ लऽ कऽ कोन फायदा। सब्सक्रिप्शन स्टार वाला फेरसँ तुरंत इनेबल भऽ जाइ छै। स्टार वालामे कोनो मतलब क्राइटेरिया ई सब वगैरह वगैरह नहि छै, ओ 1000 फॉलोवर पर ओहिना भेट जाइ छै। तऽ फॉलोवर तऽ अहाँके कंटिन्यू रहबे करत जे होइ छै, खाली एकरा जे छै से अहाँ वीडियो जे बनेने रहबै से एकर जे छै से बेनिफिट अहाँके डिलीट भऽ जायत। तऽ ई पहिने हम बता देलहुँ हेँ, यदि हटबऽ चाहै छी तऽ हटा सकै छी, नहि अहाँके सब्सक्रिप्शन रखैके अइ तऽ कोनो बात नहि, राखि सकै छी, लेकिन फॉलोवर नहि बढ़त। ई हम अपन एक्सपीरियंस बता रहल छी, फॉलोवर नहि बढ़त, एकोटा नहि बढ़त। तऽ ई सब जानकारी जे छै से अहाँके देबऽके छलै। आ एहि तरहसँ किछु हटैत एतऽ हम देख लेलियै, स्क्रीनशॉट अहाँके दऽ देलहुँ हेँ। एहि प्रकारसँ जे छै से अहाँ हटा सकै छियै आ फेरसँ ओकरा जे छै से प्रोफेशनल मोडमे डालब आ तकर बाद जे छै से धराधर वीडियो अपलोड करब कोनो। तकर बाद जे छै आ कहियो भी यदि सेटअप अबैए, यदि सब्सक्रिप्शनके सेटअप अबैए कहियो भी अहाँके वीडियो पर, तऽ ओकरा इनेबल नहि करब। ई बहुत बड़का बेवकूफी छै जे सब्सक्रिप्शनके ऑप्शन इनेबल करै छथिन तनिका लेल, बहुत बेकार सेटिंग छै। तऽ चलू एहि सेटिंगके एतबे पर बंद कयल जाय। अहाँके वीडियो केहन लागल से हमरा कमेंटमे जरूर बतायब आ भेटै छी फेरसँ नवका वीडियोमे। तब तकके लेल जय मिथिला, जय मैथिली।